छोड़ि देलियै मनसा कपड़ा जखन नहि टोकत हमरा हम की बात कहलियै। हँ ताहि लेल मुँह हाथ लिखे नहि गऽ अपन धोते अपन कपड़ा धो दियै हम। अच्छा अपन धो लिअ ने अपना नहि हाथ पैर। अच्छा धो देबै तऽ की भऽ गेल? हँ तऽ कपड़ा धोइत कालमे एखन अहाँ हमरा बड़ ये ये करै छी। हँ आ केहन मुँह फुलेने छियै 2 दिनसँ? की हम की खराब कहने रहौं यौ? की खराब कहने रहौं? हँ कनि हम अपना नैहरके की बड़ाइ कऽ देली से अहाँके बड़ बुरा लागि गेल। हँ तऽ नैहरके हमेशा जे नैहरके बड़ाइ करैत रहै छी अहाँ तऽ कथी हपकौड़ा राखल रहैया नैहरमे? की हपकौड़ा राखल नहि रहतै तऽ हम की अहाँके की कहलहुँ? हँ मजाकमे नहि तऽ लोक सर हो जाइ नन्दोस के लोक किछु से किछु कहि दै छै। हँ ठीक छै हमरा से गलती भऽ गेल। हँ तऽ गलती भऽ गेल तऽ अपन कपड़ा अपने धोइ लिअ। जखन अहाँके हमरा से कोनो मतलब नहि यऽ तऽ कपड़ा धोइत काल की हम अहाँके घरवाली भऽ जाइ छी? घरवाली मे तऽ नोक झोंक होइत रहै छै। अच्छा अपना घरमे नोक झोंक? हँ अखन कपड़ा धोआबै किया ने तऽ नोक झोंक। अखने कपड़ा धोआयल भऽ जायत हम अहाँके टोकब तखन कहब हे मौगी चल मुँह बंद कर भाग एतऽसँ। हँ तऽ रहऽ दियौ हमरा तऽ नहि हैत। हम अपन अपने कपड़ा धोइ छी अहाँ अपन अपने कपड़ा धोइ। एक बाल्टी कपड़ा धो रहल छी हमर एकटा शर्ट आ पैंट छै धोअब ने अपन कपड़ा हम नहि धोब अहाँ धोइ देब। हँ धोइ देब। हँ अच्छा यानी कि हम अहाँके कपड़ा धो देब? हँ नहि हम अहाँके धोइ हम अहाँके धोइ। लाज नहि लगैया अहाँके? कथी के लाज? कथी के लाज? कपड़ा मनसा धोतै तऽ हमरा कथी के लाज लागत? किया ने लोक घरवला के कपड़ा धोतै नहि? हमहूँ धोइ दैतहुँ धोइ नहि दै छलहुँ लेकिन नहि यऽ अहाँके चाही। चलू जखन अहाँ हमरा नहि बुझब तऽ हम कथी पर बुझब? ये हम बुझै नहि छी। कथी अहाँ बुझै छी? कथी अहाँ बुझै छी? फुला फुली तऽ हम कोनो राशन वासन नहि लबै छी सब चीज तऽ लेबे करै छी। हमरे सरफ ये ने हमरे साबुन ये ने राशन नहि आनू नहि आनू सरफ साबुन हम अपने लऽ आनब। ठीक छै ने? अपने लऽ आयब अपने लऽ आनब। एहि बात यदि कहऽ लागल तऽ फेर बुरा लागत। कथी कहऽ लागत? हम अहाँके छोड़ि देब? हँ आ ज्यादा राशन वासन के धमकी दै छी हमही टा नहि खाइ छियै। छोड़ दियौ राशनो पानी छोड़ि दियौ हम मरि नहि जेबै भूखले। ठीक छै ने? आ ये ज्यादा गंदा भऽ गेल छै तऽ अहाँ कनि नीक से धो दै छी। हमरा तऽ नहि हैत हम हकमि जाइ छियै कपड़ा धोइमे। अच्छा हमरा पास नहि ओतेक ताकत। हमर कपड़ा धोबना में अहाँ हकमि जाइ छियै? लड़ाई झगड़ा करै में अहाँ हकमै नहि छियै? अपन कपड़ा धोबना में नहि हकमै छियै? हँ हमर ओ जींस अहाँ जकाँ नहि ने मोटगर अपन धोइ लिअ अपने से। ठीक छै ने? अहाँ कहने रहियै ने ओहि दिन जे हमर कपड़ा गंदे छोड़ि दै छै हम अपने धोइ लेब तऽ अपन अपने धोइ लिअ। ठीक छै ने? गुस्सा में अहूँ बहुत किछु कहलियै हैं तब कोई ओहि बात अहाँ जकाँ नहि छी। ठीक छै ने? अहाँ जकाँ हम नहि छी। ठीक छै ने? गुस्सो में रहै छै तऽ हम कंट्रोल केने रहै छी हम की बात छी नहि बात छी। अच्छा अब ये अपन दही कम खट्टा कहल। हां चल नहीं नहीं हम अके गेलहुँ टोकै लेल। हां आ हमरा 2 दिन से नहि टोकै छी हम जाइ छी। चल हटो पहिले हम धोबै कपड़ा। पहिले हम कपड़ा धोब। हां लिअ धोइ लिअ लिअ अपन धोइ लिअ। देखू चाल नहि अथी कैल करू छुछुनर वाला। अहाँ के चाल छुछुनर वाला यऽ। हां तऽ हमरे चाल छै छुछुनर वाला। तऽ चलू हटू हम पहिले कपड़ा धो। हां पहिले कपड़ा धो पहिले तऽ हमरा राखै छै ने हाथ में जे छै ने अहाँ के बचत भी पड़त टुटकी धो लेत। ये मारबो अखने बहुत देर से प्यार प्यार से कहलियै। हां तऽ ओ पता छल हमरा रोमनसा जे तोरा कपड़ा धोआबै के छौ ने तैं दुआरे तू एलहुँ सठियाइ लेल। ठीक छै ने? जखन तोरा अपन कोनो काम रहै छौ तखन सठियाइ लाबै छौ आ जखन काम भऽ छौ तखन अथी नकारि दै। तऽ ठीक छै ठीक छै मौगी तऽ अखन हमर काम छै ने तऽ तू नहि धो रहल। हां नहि धो देबो नहि धो देबो आब कहियो सपनो मे नहि सोचिहन। ठीक छै ने? आब बिसरि जाहिन जे हम कपड़ा धोइ दै छलियौ। नहि हटेबो नैहर में धो कऽ। किया जेबो नैहर? किया जेबो नैहर? ओनाहिते के आयल छियौ बियाह कऽ के आयल छियौ। बियाह कऽ के आयल छियौ कथी के बियाह? नहि आयल छियौ आरो दहेज लऽ कऽ ताहिके बाद तू बियाह केने छौ तखन बियाह कऽ के तखन आयल छियौ तऽ नहि जेबो पकड़ि कऽ रहबो छाती पर मुँह दरारि कऽ रहबो। 1.5 लाख रुपया देला ओइसे ज्यादा तऽ खा लेला। जतबे मे बिकेलहिन ततबे ने दैतौ जतबे मे बिकेलहिन ततबे ने दैतौ। फालतू के ड्रामा नहि कर। तोहर ओतऽ 1.5 लाख बहुत दऽ देलकौ मुँह छलौ तोहर लै वला। अही मुँह पर तऽ फिदा छलो तोहर my बाप। हम रहितियौ ने तऽ 4 रुपया थूक दऽ दैतौ my बाप छलौ। ठीक छै ने? जे कऽ देलकौ हमर गर्दन काटि लेलक। ठीक छै ने? ओ गर्दन तऽ हमर काटि लेलक बुझले। ठीक छै ने? गर्दन तऽ हमर काटि लेलक। हां गर्दन हमर काटि लेलक। कोन जन्म के पाप के जे तू बदला हमर लऽ रहल तू लऽ रहल छौ। नहि धोबी तू? नहि धोबो नहि धोबो। तऽ नहि धोबा तऽ हटा। नहि हटेबो नहि हटेबो जा तक अपन कपड़ा नहि अपन फेंक देखी फेंक के देखी। दुनू ढोल मौगी लऽ लेने दुनू ढोल लऽ लेने। फेंक के देखी मन की वाला की वाला की वाला भेट छै न हम जब तक हमर my बाप देलकै नैहर मे ततेक सपना मे सोचबो नहि करबी। ठीक छै ने? सोचबो नहि करबी। गे जहन बियाह केने रही ने तहन दही लऽ के आयल रही। तोहर आँखि छौ ठीक? नहि धोबी तोहर तोहरा घर में प्लास्टिक के छौ हमर my बाप देने रहे स्टील के लोहा के बुझल। तऽ लोहा के हमर my बाप स्टील प्लास्टिक के देने रहे। केला प्लास्टिक उपयोग करै छै? हटा हटा एकरा हटा। देखै छी टुनकी वाला के टुन पता नहीं ये काय हमरा ससुराल में की नहीं धोबो। ठीक छै बच्चा गिरा देबो रो टुनकी जा एकरा तऽ अपने हल्ला करा भैया हो बच्चा गिरा देबो तोरा। कनी मोटरसाइकिल दा ससुराल मोर कने नहीं यौ। चुप एक कनी शांत रहो मोटरसाइकिल कनी दा। कते मोटरसाइकिल देत? हां, मोटरसाइकिल कतौ से देत से कहू ने? नहीं रख मोटरसाइकिल। नहीं, हमर my बाप के दे दियो, ठीक छै ना? हमर my बाप के दे दियो। हमर मोटरसाइकिल भैया ने ले जा, पूछो तो क्या दिन गया। हां त ल जाइए ने भैया। ककर के नहीं ल जाए? हां त भैया कहां फरिया हो, मोटरसाइकिल नहीं मिला। हमर खराब भ गेल है, दुकान बंद है, जान कते के संत मोटरसाइकिल नहीं। अखने कोन की भेलै बाल्टी लेल हमरा उलहन छै बाल्टी कथि भेलै? हल्ला गुल्ला पहिले से कर कपड़ा धोबै छै। हां ठीक छै, 2 दिन से हमरा से एकरा मुंहा फुल्ली छै। अच्छा पहिले कपड़ा धोते केकरा घर वाला घर वाले मुंहा फुल्ली नहीं होई छै। हमरा घर वाली से एक एक महीना बात आप कपड़ा धोते होइया त अहूं गिरल छै, घरो वाली गिरल छै। ते गिरल वाला कोन बात भेलै? एकरा पढ़ा कहे है मेल मिला, मेल मिला प्यार मोहब्बत, ठीक छै ने? एकदम मन से सब छै बात, ठीक छै ना? हम कहले कपड़ा धो दे, तै द्वारे हम कपड़ा नहीं धोले। घर वाला घर वाली पूरा कपड़ा घर वाला के के नहीं धोले? ल जाइयो अहाँ घर वाली धोए बताए। हमर घर वाली क्या धोए? हम अहाँ के जाब, हम अपन कपड़ा धोबै। नहीं नहीं धोब, नहीं धोब। ठीक छै, हमर घर वाली क्या धोब? हां अरे मोटरसाइकिल जखन हमर घर वाला जाता हम बीच पंचायती करे तखन न नहीं मिलत मोटरसाइकिल। मुंह जे लग कला नहीं मिलते अहाँ के मोटरसाइकिल है, भैया के मोटरसाइकिल। तू देखी मोटरसाइकिल कथि के भैया छी गो, भैया कथि के छै? भैया खरीदने रहै। अहाँ के बाप देलक मानै छै, लेकिन ककरा देलकै? हां त कसबे रहै ना, तोहर न भेलै। बाप रे, ओकरा हमरा नहि खोजलकै, ठीक छै ना? जखन अहाँ हमरा बाप के बेटी के नहीं बुझबै त तखन हमरा बाप के सामान पर हम ज्यादा चंचल, हमरो बहू के चंचल आवे बुझले? कोन बहू के? कन बहू के नहीं आवे? हमर बहू याद कर, बहू देतो ने और कथि हम डरा छोटा पकड़ के पोटा निकाल तू डरा के तोरा ठीक पकड़ के ठीक कर तो कर बहू, ठीक छै ना? हमरा नहीं ककरो डर। अखनी जे जाके हम कहिए ना अपना बहू के हमरा मोटरसाइकिल मांगे ले, की करते भैया बुझला? फिर आन दिन तोरो नहीं देता। हां नहीं देता, नहीं देता। के बात एक बात बताओ, हम हमर कने मारबै हम गांव समाज के हमरा की कहते? देखी ना मन का खुशी रसोई हमार बात किया रसोई लगता है आज बोझ हमर घर अब तो घर वाली बात नहीं, बात नहीं घर वाली क्या कर दुनु my का बहू को झटम झटा होय छल पर सुना सब की बुझै छै लोक नहीं देख। हां ओनाहिते होय सब सब के होय छै, सबक सब देखै छै। ए उठा पैची करे है, फालतू वाला बात करे है, करे रहल छी। मोटरसाइकिल घर में होय छै बुझले, लेकिन तोरा जका नहीं। हां त मोटरसाइकिल दी ना, दी मोटरसाइकिल देबै ना, देबै ना। ठीक हो भैया, हम लेबे नहीं करबा। आज जात कहीं काल होके गाड़िए जात कोई ठीक है देते। अब कते देर में चाही तोरा? हां नहीं मोटरसाइकिल जो दलही मन साथ देखत न घर में एक दो आबै छै नहा धो के ओकरा दै हो हो हम सब जाइ छै सामान सब तोड़ ए ए भौजी नहीं ला तोड़ा तोरा घर में अपने हल्ला गुल्ला अपने जा।